बबुआ। हाँ हाँ। ई के छी? आई रौ बा, अहाँके पता नहीं है? कोन अरे पता? यहाँ न हमर बहू भेलै आ हम भेलियै एकर से। बहू? हाँ। ए दुल्हन छी? दुल्हन छथुन हमर। आयो गिन्ने आई ड्रेस में? हाँ हाँ। आयो आ सिखलियै केना कपड़ा पहिनै ले, साड़ी ने दितियै रहे पहिनै ले। बुझियौ रे, एकर जम्मू कश्मीर के बॉर्डर पर नानी गांव भेलै, बुझलियै कि नहीं? हाँ। त नानी गांव जे जम्मू कश्मीर के बॉर्डर पर भेलै त कि उघारे चलते गांव घर में? डिजाइन है ओतऽ के, तऽ फेर बेचारी चेंज केना कऽ देतै? अपना इलाका में एलै हन तऽ अहाँके देखे देखाउ से बेचारी चेंज करतै की? डार्लिंग, ठीके कहै छियै नहि? हाँ। आइए दुल्हन। प्रणाम प्रणाम करू। झाँपि लिअ आ साड़ी पेन। हम देखै छियै हम सब पेन्है छियै एना के लोक देह कान झाँपि कऽ चलै छै कि मने एना के उघारि कऽ चलतै कि दाइ ससुर भसुर की कहत गाँव घर में? हमरा ओतऽ एहिने पहिनै छै लोग। गे मे गे मे, ये ढोरबा बौआ। हाँ हाँ, ठीके कहै है। बैठ। अहिना लोक पेरै है, एकर बाबू माय सब अहिना पेरै है। मे गे, आइयो अहाँ तऽ गाँव में रहै छियै कनि गोसँ, अहाँ तऽ गाँव के परंपरा जानै छियै तऽ अहाँ तऽ सिखैतियै रहै दुनिया के। नहीं ना, हम जे कहियो खताल के जाइ छलै जम्मू कश्मीर बर्फ तोड़े लए, बुझलियै? हाँ। तऽ ओतै से भेंट भेलै। सेव तोड़े की? उएह, अहाँ सेव तोड़ै छलियै, हम बर्फ तोड़ै छलियै। है सुनू ने। हाँ हाँ। बियाह तऽ कतौ से कतौ लोक करै छै तऽ अपना घर में जे बेटी पुतहु के लोक आनै छै तऽ लोक घर के परंपरा सिखबै छै। आइ अहाँके जे माय रहिथिन तऽ एहि ड्रेस में निकलैयो दिथिन रहै? छोड़ू ना, आब तऽ ओ गुजरि गेलै, बुझलियै कि नहि? आब जे नहीं है दुनिया में ओकर की बात कर रहली हन। अच्छा छोड़ू, तऽ ओकरा लऽ कऽ कतऽ घुमै छी? जाइ छियै एकरा झाड़ा फिराबे, वएह गाँव वाला खेती में बैठा देबै आ हम रहबै बंदूक लऽ कऽ खड़ा। आइए ढोर बाबू। हाँ हाँ। घर बना ली तो, शौचालय बना ली तो, तकर बाद अहाँ बियाह करतौ। अरे बात नहीं बुझलियै, बाबू हमर तेते नहीं धरफड़ा गेलै जे कहलकै बौआ जीता जिंदगी हम पुतहु के आँखि देख लेब, ताहि दुआरे सबेर सकाल जल्दी कर। आ हमरा मौसा के बजा के फोन कऽ के आ तुरंत बाता बाती कऽ लेलकै कुटुम्ब से, बुझली? आ देखा सुनी कऽ के दुनू आदमी कऽ लेलियै बियाह शादी। काकी। आ ओहिके बाद बुढ़वा जे दाँतिया के मरि गेलै आ हमरा कपार पर बोझ पड़ि गेल। बुढ़वा नहि तऽ हम- मरे के मरबे कयल आ हमर जे बियाह भेल तऽ बहुते झूठ बजने रहे। के? कहलक न एकर ससुर। बुढ़वा बाप जे हिप्पी वाला हमर बेटा यऽ बर आ कोठा वाला घर, आ एतऽ अयली तऽ न कोठा वाला घर आ हिप्पी वाला बरे लेके की करबै काकी? तऽ वएह जहिया से धरफड़ी मे, अयली यऽ, हाँ। जहिया से बियाह कऽ के अनलक ई सरधुआ हमरे आगा पीछा केने रहै छै। भरि दिनमे 3-4 फेरा के तऽ हमरा झोरे फिराबऽ ले जाइ छै। आ अहाँ ई सब पेन्हनाइ छोड़ू। एहि गाँव घरमे से साड़ी लोक पेन्है छै, साया पेन्है छै आ ई ड्रेस नहि लोक चलै छै गाँव तऽ घरमे। काकी, हमरा ओतऽ के ड्रेस छै। हमर माय मौसी सब तऽ इहे सब पहिन के खाली घूमै छै, ओतऽ पहिरै छै आ ही नहि तब ने हमरा घरे तऽ हमरा 2 दिन साड़ी पहिनेके सिखा दिता तऽ हम पहिने लगती। आब एतऽ भऽ गेलै हमर बियाह तऽ एतऽ के परम्परामे तऽ ढलही पड़लै। हाँ हाँ हाँ, तें ने कहलहुँ लैहर में लोक केहनो रहै छै। सबटा सीख जेतै, बुझलियै? चुप ने अहाँ। सबटा सीख जेतै। सबटा सीख सब दिन जेतै। के तऽ अहाँ बोलल हा रहिए गेलहुँ। सोचल हो बना लेबै, बुझलियै? सोचल हो बना- लेकिन अहाँ जब तऽ होशियार कनिया बुझाइए। है होशियार छोड़ू ना रे, बाउ रहे चाहे से रहे, होशियार कोई होय के चाही घर में। तऽ हाँ। कनिया, अहाँ ई सब ड्रेस छोड़ि कऽ साड़ी पेन्हल करू आ मुँह कान झाँपि कऽ चलल करू। आँय, आ अहाँ भरि दिन हिनकर ओगरि कऽ जे रहबै तऽ ओकरा खाय लए देबे नहि करबै तऽ सूरते निहार कऽ पेट भरत? बुझियौ। आँय, अहाँ चलि जाउ कमाइ लए। नहीं नहीं, साथ फेर आले। काकी। कसम खेलियै जे एकरा जे है जब तक एगो बच्चा नहीं होते तब तक एकर पिछोर नहीं छोड़बै। सरवा एगो झाड़ा फिरै लए कतेक नांघै पड़ै है आरा सब। हाँ, इएह नांघैत नांघैत हमर काज काठी छोट भऽ गेल। हाँ, बाप रे बाप, एतहि उत्तम रहत झाड़ा फिरैमे। हाँ, कोइ नहि ने आबै है, देख लै छी। हाँ, बाप रे बाप। हाँ। बाउ ये। हाँ ये। भेल की नहि? ये रुकू ना, अखन तऽ बैसबे केलियै ये। आई रौ बा, ई आइए आलू कोबी के तरकारी खेलिए तऽ मुर्गा नहीं किया महकै है ये? आइ खेला के बाद उ कहुना महक सकै छै, अहाँ चैन से रहू। ओ ठीक है ठीक है, नीक जकाँ जे है करू पैखाना। तोरी के, एक तऽ 9 गो खत्ता खुट्टी नहीं केलू, आराम से झाड़ा फिरब। अरे वाह, ई के आबि के सरवा आगे में बंदूक तनने है कन। अब तऽ हगनियो मुतनी सबटा बंद भऽ गेल। अरे वाह, हमरा जल्दी सन ठिठारी काट। अरे वाह, ई ककर जनाना है? देखक तऽ की हम देख लेलहुँ। सीताराम सीताराम। के भिनिर भिनिर करै छी? बाप रे बाप। ये ये इम्हर आउ तऽ। अहाँ के छियै? हाँ, बूढ़ भऽ गेली, नाक लागले है। हाँ यो, सुनै छियौ? यो सुनू ना। है, के छै? के छै? के छै? रे सारा दुआ रे, उम्हर कोई नहीं छी रे, जे छै से इम्हर छै। इम्हर आना रे टुकनी वाला। के मार? कथी ला चिचियाइ छी? देखियौ तऽ ई बुढ़बा के छी। हम बैसल छलियै दोग में। है, के छै तू? के छै? अरे तू हमरा नहि चिन्है छे? आँय, के छै तू? जल्दी बाजा, नहीं तो ठोक देबो सीधे दुनू गोली। अरे हमरे नाम नहि छै चूनालाल रे। चूना लाल? हाँ। आय, तो तोरा शरम विचार होया कि नहीं? जहाँ पर हमर जनाना पैसल है तहाँ मर्दाना तू किया पैसा राखो? अरे हम तऽ अपन झाड़ा फिरे लए आयल छलहुँ ना। तऽ झाड़ा फिरे आयल छलक तऽ हमरा बहू के देख के ना तू बैठता? हम केना देखतियौ? ये ओ तऽ पहिले से बैसल आगू छलहुँ से हम। जैतियै तऽ देखबो करतियै हम एहि बुढ़बा के। हाँ। पाछू से कखन ने कखन ठाढ़ भऽ के आके हमरा ठिकियबै छल। बाप रे, एहि के मतलब जे है ई पूरा निचैन से देखलक हन अहाँके। हमरा बुझाइए हमर सब किछु देख लेलक। जे अहाँके देखऽ के चाही से ई बुढ़बा टुनकी वाला सरल हे बुढ़बा! देख लेलक। सब धर्म से बाजा, हमरा बहू के पूरा चीज देखला हन तू? कुछो नहि देखलियौ। ए बौआ, कथी लए मारै छियै? छोड़ दियौ ने। आई किया ने मरबैया? ई के है बुढ़बा अहाँके? हाँ। हमरा ने से छियै। अरे बा, ई अहाँके स्याय सा तऽ ई बुढ़बा एते बूढ़, यहाँ जुआन किया छियै? बौआ। हाँ। की कहू अहाँके, ओ अथी के जे राजमिस्त्री के जे काम करै छलखिन। हाँ हाँ। बुझलियै, वएह में हमे सीमेंट बालू उठबै छलियै। ई हमरा ठक फुसला कऽ हमरा लऽ अयलै। पहिलुक की बौआ एकर उड़हरि गेलै कंडक्टर के साथे। ताहि दुआरे अहाँके लऽ आयल। हाँ, तें ई बूढ़ भऽ गेलै, हम जुआन भऽ गेलियै। आ ओ ईंटा जे हाथ से छुटि कऽ गिर गेलै से बुढ़बा के कपारे पर गिर गेलै, से छोटो भऽ गेलै। बुझियौ। बुझलियै। आ लेकिन ई बात गलती बात अहाँ जे है देखतन देखतन आ बैठतियै गाछ लग। की भेल से हमरा कहू ने अहाँ। देखियौ, इएह बहुते चलते हम की की नहि केली। जम्मू कश्मीर से भागल भागल एतऽ तक एली, हैं? जाओ। आ से लोग पीछा करते आयल। काकी के, काकी के तऽ सब किछु बुझले छै। आगू बात बढ़ाउ ना। ई बुढ़बा जे हमरा देखलक। अहाँके की भेल कनिया, कहू अहाँ हमरा। काकी, की कहियनि? कहियौ, कहियौ खोलि कऽ। आब तऽ हिन हमर काका भेलन, लेकिन नहि कहियथिन काकीके न। उहे हम बैसल छलियै तऽ काका गलती केलखिन हँ ने, आँय, बगलमे आके बैस गेलखिन हँ। पूरा देखलकै निचैन से आँख बिदोर कऽ हमर कन्या के, ई पैंट कुर्ता सबे देखलकै निंगार कऽ। नहि रे, कुछो नहि देखलियौ रे। तोरा घर में नहीं मन भरै छौ आज छड़ में के गाछी में आबै छी लिहारै ले से? आँय? रे, कुछ नहि देखलियै, कुछ नहि। चुप ना, चुप काका। ना। खोखियो नहि केलकै? खोखी केलक छलियै न खोखिताथिन तऽ हम बुझिए जैतियै कि काका के साथ खोखी नहीं होइ छै बुढ़बा के। ओहि दिन गरम पानि पिलकै ने से गला के खोखी जे भात होतियै तऽ हम तऽ बुझिए जैतियै कि काका छथिन, हुनका सर्दी भेलै, लेकिन ई तऽ खोखबे नहि केलखिन हँ। आइ हमरा बुझा रहल हन कि शौचालय कते जरूरी है इंसान के लेल। ताहि दुआरे अहाँके माथा पर हाथ दऽ कऽ हम कसम खाइ छी कि बाड़ी में अपने से कोदारी से खड्डा कोड़ि कऽ आ चारू कत्ता चट्टी लगा कऽ वहीं पर अहाँके जे हम शौचालय करेबै, लेकिन गाछी बिरछीमे नहि अबै देबै, बुझलियै?